तुझे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, ऐसे गलियों में लाके दिल तोड़ा के घुंघरू। काकी गे माय, ये दाइ फोफी दाइ ये। हाँ काकी। गे माय, अहाँ कहिया एलियै ये? हाँ। हाँ। हमरा एला तऽ काई दिन भऽ गेल। अहाँ सबके फुर्सत रहै है कहियो दाइ, दाइ, जे ये घूमऽ दाइ, जाय? ये, ये बैठू ने, ने, भनसा बैठू करते ने, छियै। हाँ, ये ले, ले, रुकू ले। काकी ये। हाँ, नहि करू, नहि करू, लिअ, पिया लिअ, पिया लिअ। लिअ माय, अहाँ लग कोबी पठा देलक, बंदा कोबी। गे दाइ, आ ये कोबी लऽ कऽ एलियै? हाँ। हाँ। गे माय गे। बैठू ने। आओर कहू, हाल समाचार सब की छै? सब ठीक छै काकी। अहाँके आबै के मन नहि करै छलै? कते दिनसँ सुनलहुँ जे जाइ छलै अहाँके बाबू बिदागरी करै लए, तऽ अहाँ कहाँ दिना कहियै जे नहि, अखन रहऽ दे ने, 6 महीना के आब बाद कते जेबै। दिन नैहरा मे रहबै, कनि अहीं कहियौ तऽ? देखियौ ये, लेकिन ताहि दुआरे बड शादी नीक बियाह भेलै कोइ तऽ अपना बेटी जे जखनी बाप गेल तखनी लोकके नैहरा आबै लए रहै छै, लेकिन अहाँ कते नीक छियै आँय, जे सासु ससुरके सेवामे लागै छै। लेकिन भगवान एहन बेटी सबके दिहेत। खैर, ई सब बात छोड़ू, काका कनि देखै छै अंगना मे, कतऽ गेल छै काका? अहाँके नहि बुझल ये दाइ? कथी? ई ओ तऽ सोनपुर मे ठेठर नहि लगबै छथिन? हाँ। हाँ, उ जे शोभा सम्राट वाला जे छला ठेठर वाला, हुनके बगल मे ओहो अपना ठेठर के काम करऽ लगलखिन, लगबऽ लगलखिन हन। कतऽ कतऽ सने लड़की सबके आनै छथिन, सब कलाकार आबै छै आ ओतऽ ठेठर करै छथिन। काका ठेठर वाला काज करै ये छै? दाइ, कहलखिन कि देखियौ, बहुत बढ़िआँ काम छै आ ओ काम करतै ने तऽ देखै छियै ई जे घर आर छै करकट के, तऽ कहलियै कि जे एहिबेर जे पाइ सब हेतै ने तऽ एकरा अहाँ हटा कऽ आ एहिपर देखै छियै ढलाई कऽ देबै। बड आ नीक ये आ ई काकी माटिके ये। घर आर हरदम माटि माटि होइत रहै छै, कहलियै एकरो प्लास्टर सब करा लेबै। चलू, बड नीक। काका कमाई धमाई तब तऽ अखन तक छोड़िए जिका लगै छी। हँ ये, से तऽ दाइ जे छै से बुझियौ कि जहियासँ ओहिमे गेलखिन हन तऽ रंग बिरंग के सब जेवर, हर चीज रंग बिरंग के होइत रहै छै। आ कहलियै एहिबेर नहि हेतै तऽ एगो हारो गढ़ेबै बियाह उहामे पेन्हैमे। चलू, नीक ये, काका कमाई तऽ बना सोना के राखि लू, आगे जाके बड काम नीक देत। जे कि ठेठर के जहिया से काम केलखिन हमरा। अच्छा, ठीक छै काकी, हम जाइ छी तऽ। किया अहाँ सब कहियो घूमे फिरे ला नहि आबै कनि छी? चाय पी लिअ ने तऽ। नहि नहि, फेर कहियो आयब तऽ हम पियब आय। देखी, केहन चायो पी लतियै रहए ने। फेर दोसरी काल आयब ने तऽ पियब हम, बुझलियै? हाँ, लेकिन आम दाइ फेर। हाँ, ठीक छै, आब हम जाइ ई छी। नहि होय जे अहाँ फेर चलि जायब चुपे चाप ससुराल। हाँ, हम कोनो गांव के कनिया छी के घरे में घुसल रहू? बेटी छी हम तऽ, सबके अंगना जाय अबै छी। जाउ, कते जाइ नीक। छी। लेकिन अयबे करब, जाउ। काकी, काकी, आहे नंग एलो हन। केना ऊँचा कान हाथ करै छै? की भेल यऽ? अरे, हम तऽ आहे नंग एलो, कहलहुँ कि मांग में का सिंदूर पोछ के हटा लिया। मामे के सिंदूर पोछि लिअ? हाँ, चोरी सब फोड़ के हटा। हाय। हटाओ। हे, किया यऽ एहन बात? अहाँ किया अशुभ बात बोलैत रहलहुँ यऽ? अरे, शुभ बात ना है, खुशी नीक में अहाँ बात। गम वाला बात बोलैत रहलहुँ। सहिए कहै छै, अहाँ ठेठर में अहाँ जे छै से ऑर्केस्ट्रा में रहैत रहैत जे छै से ऑर्केस्ट्रा वाला लफुआ छोरा भऽ गेलहुँ ना। अरे, लफुआ छोरा ने काकी, अरे काका के बात अहाँ सुनबै ना। हाँ, बुझलहुँ। कक्का तऽ कहलहुँ जे ओ ठेठर चलबै छथिन सोनपुर में। अरे, उहे कक्का के बात बाजि रहल छी ना अहाँ ना। की? हाँ, तें ने कहै छी सेनूर पोछि के हटा लिया, लिपस्टिक जे लगेने छी भोकारि के, उ लिपस्टिक हटाओ। हे, सही सही बोलू बौआ, अहाँ की बजै ला, की कहै ला चाहै छियै, सही सही हमरा बताउ। अरे, कक्का जे ठेठर चलबैया से कक्का ठेठर वाली से बियाह कऽ लेला। हाँ। बियाह कऽ लेलकै? बंगाल वाली छौड़ी नाचै ला नहीं आबै काका के ठेठर में? हाँ। उएह बंगाल वाली छौड़ी से नाइन मटक्का चललै। आ नाइन मटक्का के बाद बियाह हे सटाक सन। गे म्या, गे म्या, यो बौआ, की कहलियै? हम केना रोबै तऽ यो? यो वही से पर हम एते सोलहो सिंगार, एते बत्तीसो आवरण करै छलियै, कते हमरा बड़ा सपना आ रहै। ओतबे नहि काकी, बुझलियै, बियाह केला के बाद दंगल भोजो सबके खुएल। गे दाइ, गे दाइ, गे, एते बात हमरा खबरो नहि रहै। तब जे छै बियाह मे सब भोजो भात करलकै? ए, जतेक ठेठर में रुपैआ कमेने छलै सब देलकै दारू सबमे उड़ा। मैं तो बाबला हो गया तेरे चक्कर में छोरी, मैं तो बाबला हो गया तेरे चक्कर में छोरी। अरे, रतिया में टूट गए पजामा के डोरी, अरे रतिया में टूट गया पजामा के डोरी, तेरे चक्कर में हो गया मैं तो बाबला छोरी, तेरे चक्कर में हो गया मैं तो बाबला छोरी। कितना अच्छा गीत गाते हो आप, मुझे इसीलिए मुझे बहुत पसंद हो आप। पसंद कैसे नहीं हुआ रे? मैं आपको दिल से प्यार करता हूँ, दिल से। एक मुझे बात बताओ। हाँ, बताओ। आपको तो पता है ना, मैं डांस करती हूँ, प्रोग्राम करती हूँ, मेरी मेरे स्किन में एक भी खरोच नहीं आना चाहिए। आप चिंता नहीं कीजिए, आपके स्किन में थोड़ा सा भी खिरोच नहीं आएगा। तो हैं? आपका यहाँ आप तब पूरा जो है रसना है रसना। अब वो जो मेरे घर पर एगो बुढ़िया बैठी हुई है, हाँ। ए, नून छड़े नहीं होता है, हाँ जो गर्म पानी में लोग नमक डाल करके गलगली करता है, वैसा वो लगती है। अच्छा। आप तो पूरा रसना है रसना, कि पीते ही दिल को खुश कर देते हैं। हाँ, तो वो जो गुड़िया जो है ना, वो आपका घर वाली बहुत गंदी होगी ना? वो गंदी है तब ना आपसे मैंने किया है बियाह। मैं कितनी वो भी ठर सगाई। वाओ। आप राज भोगिएगा बुरबा से पर, बुझे कि नहीं? आपको कोई तरह का दिक्कत नहीं होगा। बूढ़ होने से क्या होता है, पैसा होना चाहिए। शाबाश मैं शाबाश। सुंदर हूँ ना, हो गया। वो तो भरपूर है मेरे पास, जितना ठेठर में मैं कमाता हूँ, हाँ। आप ही के पीछे खर्चा कर देंगे, बुझे कि नहीं? मर दियो। देखियो, अरे छोड़ू ना काकी। काकी छोड़ दियो। अरे जियब त अहाँ लाखो से कऽ सकै छी। क्या गुस्सा अरे, होत काका से निक निक से होत हाँ। अहाँके। सुनू सुनू दाय बौआ, अहूँ सुनू, हम किया भाई बुढ़ार में बियाह करम, कोनो अपने से नहीं पति था छी जे बियाह कर। अच्छा, ठीक छै। मरला से कुछ नहीं है। छोड़ छोड़। अरे छोड़ छोड़। काकी छोड़ू ना। बोलेंगे न हम तेरा साथ वो साथी, मरते दम तक, मरते दम तक साथ रहेंगे हम, जन्म जन्म तक छोड़ेंगे न हम तेरा साथ वो साथी, मरते दम तक। ओकरा नहीं छोड़बाक साथ त काकी के किया साथ पकड़ने छला। की बात है ने, ई कोन अहाँ किरदानी कऽ लेलियै? जब अहाँके एगो पत्नी रहबे करा तऽ ई कोन जे छै से छौरी के साथे अहाँ बियाह केलियै? सब बात हमरा ई बच्चा कहलक हमर। बुझियौ हत्या बुझियौ। करे ला जाइ छला, हत्या करे ला जाइ। फांसी लगा के देखो। फांसी लगबे ला। अब हत्या कऽ ले, फसरी लगा ले, जहर खा ले, अब हमरा सुखल सोहारी एकदम नहीं सोहाई है, हमरा चाहिए पराठा। सुनलिए सुनलिए बौआ, अहाँ सब हल्ला छियै। देखियौ ई टुनकी बा की कहै छै जे फांसी खा ले चाहे जहर महर खा के केनाहु के मरि जाय, लेकिन ई हम पाकल परोड़ भऽ गेलियै। देखियौ टंटी बा एहिने हम पाकल परोड़ भऽ हाँ। गेलियै। ये बुढ़िया कौन है? अरे यही ना बुढ़िया मेरी पहल की बहू है, सरलैया पकलैया। ओ, हैं? ऐसी इतनी गंदी दिख रही है, इसीलिए आप इसे छोड़ अब ये दिए। ठीक से धोछिया आँय, हम बुढ़िया छियै आँय, आ तू जे एलियै कहले जे गंदी छै, तोरा नहीं जगर हम ई कपड़ा पेन लिए आँय, एना के आगे, चश्मा लगा लिए, ये- एना के बैग टांग लिए, ये एना के सुनो, मेहंदी लगा, इधर तो हम सुनो नहीं रहबै ना। जवान गे। इधर सुनो ना, जे गाड़ी माइलेज नहीं देता है ना, उस गाड़ी को कबाड़ी में जाके लोग धर आता है। अब तुम माइलेज नहीं देता है। हाँ, इतनी माइलेज तो अभी देगा। हाँ, ये देखो ना, खा खा के ओ, कितनी ओ, ओ, मोटी हो काका। गई है। के थूक दऽ दियौ। की काम कर रहल छै? ई नीक काम भेलौ। आँय, कथी? ई नीक काम करै छ, अठैस कनिया के रहैत आ दोसर जवन की छौरी के लऽ के चलि एलक। ये चुप रे, ये बुढ़िया के देखत हम जीरा कटि गेल। तुम कौन हो बोलने वाले हम दोनों के बीच में? है मटर भाई। पनीर पर कृष्णा लगल छल। अरे हम एहि गांव के ही है। गांव के हो समझे? तो गांव के में रहो। तो गांव के आदमी बोलेगा नहीं। आप नहीं बाजो, मैं संभाल लूंगा ना। हाँ तो संभालिए ना, हाँ। नहीं तो मैं मुंह कान सब फोड़ दूंगी। अरे धोछिया के आप बेटी, कहाँ तू मटर आइ पर पनीर छै से मुँह कान है। फोड़बही गे। ज्यादा बकवास मत हमरा- करो। हमरा लग नौकरी देखेबही तो का करे? का बढ़िया से देबो अरे। मुँह कान के भरते, भाग हमरा घर से। से ने कतऽ भेटलो जे हमरा हमरा से के बहू से मुंह नहीं लगा ज्यादा। अच्छा, ई बुझलही पहिले कि कहू, नहीं? ई अहाँ भेलै गेल पूरा मटर पनीर, तू भेली आलू के चोखा। हट करा हट करा। ई पहिले अहाँ कहू, अहाँ गेल रहियै ठेठर चलबै लए की गेल रहियै छौरी पटबै लए, आ ई कथी अहाँ कऽ के चलि एलियै? क्या हुआ? ओ जी। ई? मुझे ना टॉयलेट लग गया है। बहुत टॉयलेट लगा ले गेलै, मतलब टॉयलेट मतलब झाड़ा। टॉयलेट लग गया झाड़ा तो लग गेलै। जाओ ना पिछुएत में जो है दिशा फेर देना तुम। पिछुएत में? हाँ, मैं कोदारी से काट के उसको फेंकेगा। रे टुनकीवा, आज तक तऽ हमरा एक चूरू पानि अहाँ हमरा पिएबे रे केलहुँ, देबे रे केलहुँ, ई कतऽ कहाँ से लऽ एलियै ने छौरी के, आ तब के जे हम कोदारी से हम काट के फेंक देंगे, आप करो बाप ने रे बाप, टॉयलेट। बुढ़वा नाक कान कटा लेलकै, बाप रे। लाइ के ना अहाँ कुछ लग कहियौ। गया है, चलो ना। जोर से आपको कहे थे कि सत्तू वाला जो है लिट्टी नहीं खाओ, ऐं दू चार गो खा लिया, पेट गड़बड़ा दिया ना ऐं। हाँ तो खा लिया तो चलो ना अब। जब ए इसको सुनिए ना। दिशा फिर आया जाओ। चलिए ना, हम ही फिरा देते हैं, चलिए। चलिए। आप कौन हो? आप फिरा दोगे? अरे समझ लीजिए कि हम ही से हुए आपको। चलिए। बाबा हे। आइए। बढ़िया का फिरा दी है। अब दोबारा नहीं एता कक्का, अब हम अपना दलान पर लऽ जाइ छी आब। जा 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 जा। चलिए। अरे रे। चलिए ना। हे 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 हे, अरे की बात है? बुझियौ। चलो रे। गे, क्या हमरा शौख नहीं पूरा भेलै छौरी से लऽ कऽ भागल जा उ छौरा। अरे रे कछबी जरौना के बेटा, अरे। चलो सुनो, अहाँ ठेठर चलबे लागल रहिए कि गेल रहिए कोन छोरी पटबे ला? ठीके कहै छै, ठेठर वाला मोटर वाला पनीरो हमरा ठेठर वाला भोग पर नहि हुए जे छै, देला। कोनो भरोसा नहि रखे के। कहलिए सोहागो रात मना लेतियै तऽ हमरा जे मन के जे सोहानता पूरा बच्चा भऽ जाइ। खसा देबो तोरा हम सोहाग रात मने। चल चल पहिले तहन की बात। ई सब देखलियै, देखलियै दर्शक बंधु, आँय, बियाह कऽ कऽ हम लेलियै खर्चा कऽ कऽ 70,000 रुपैआ आ सोहाग रात मनामे गेलै ओ छोड़ा चूना लाल। बुझियौ तऽ एनो बात होइ है, एनो बात होइ है। हूँ, सब मौगी के चक्कर में।